धरती मधेशी पुत्र, मधेशी पुत्र 1 2 3 4 5 कतबो करै छी, नहि कोनो बात। फर्स्ट फिल्म बनल रहै तऽ हमरा से की पुछने रही, हमरा गाना लेने रहियै की कहने रहियै तोरो देबो गाना गाबै लए। हमरा चिन्हबो नहि करै छै के छै निराजन मेहता मंजिल। कहै छै निराजन मेहता के छी चिन्हबो नहि करै छी। फेन सोनू कहै छै जे हम फ्रीमे गाना गाबि देने छी। बड़ी अजीब के बात है, जे आदमी हमरा चिन्हबे नहि करै छै निराजन मेहता के छै, ओ निराजन मेहता के गाना गाबि देलकै। वाह भाई वाह। लेकिन काजल राघवानी नहि एलै तऽ सोनू मंडल असगरे, सोनू सन्नू कुमार असगरे जाके ओतऽ कथी करती सर यौ? बताउ अपने सब हमरा। कहै छी अहाँ काजल राघवानी नहि एतै तऽ हम की करै लए जेती? हे भगवान, काजल राघवानी नहि एतै हम की करै लए जेबै? अरे भाई की करै लए जेतै? तोरा था नहि छौ की करै लए जेतै? आब एहिठिना तू डांस करते हो, तू डांस करते हो, गाना गाबै लए छोड़ि देतै, तू डांस करते दोसर मॉडल के साथ। तोरा खुद था नहि छौ जे हम की करै छियै? तू सिंगर छ कि डांसर छ, कुछ तोरा थाहे नहि छौ। डायरेक्ट कहै छै काजल राघवानी नहि एतै तऽ हम की करै लए जेबै ओहिठिना? तऽ सबसँ सिंपल जवाब है भाई, तू डांस करता। साइकिल बेच के 16,000 रुपया, 16,000 रुपया हम गाना बनेलियै, लेकिन ओ गाना नहि हिट भेलै। आ फेन कहै छै हम साइकिल बेच कऽ गाना रिकॉर्ड करलियै। बड़का महा सुपरस्टार छियै कि अहाँके साइकिल 16-16 हजार मे बिकैया, जबकि एहिठिना 5 हजार मे कोइ साइकिलो लै लए नहि जाइ छै। वाह अजीब बात है।